बच्चा जवान सुने बूढ़ पुरान सुने खबरिया संगीतक सरगम जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। स्वर्गीय पत्रकार उमा सिंहक तेसर स्मृति दिवस आई जनकपुर सहित देशभर विभिन्न कार्यक्रम का मनाओल गेल। धनुषा में बसक ठक्कर से आई एक युवक के मृत्यु। उद्योग वाणिज्य संघ आह्वान कयने बंदक कारण जनकपुरक जनजीवन प्रभावित। नेपाली सेनाक राशन ठेका में अनियमितता भेल सभासद सभक आरोप। स्वर्गीय पत्रकार उमा सिंहक तेसर स्मृति दिवस आई जनकपुर सहित देशभर विभिन्न कार्यक्रम के आयोजना क मनाओल गेल अछि। दिवस के अवसर पर नेपाल पत्रकार महासंघ धनुषा आई साँझ मेनबत्ती जुलूस निकालने छल। जानकी मंदिर से निकलल जुलूस जनक चौक, शिव चौक होइत भानु चौक पर जाकर कोण सभा में परिणत भेल छल। जुलूस में सहभागी महासंघ धनुषाक संचारकर्मी, समाजसेवी, मानवाधिकार कर्मी सभक सहभागिता रहल छल। एहि अवसर पर नेपाल पत्रकार महासंघ धनुषा आई रक्तदान कार्यक्रम के आयोजना सेहो कयने छल। जनकपुर अंचल अस्पताल स्थित रेड क्रॉस भवन में आयोजित कार्यक्रम में संचारकर्मी, स्थानीय युवा क्लब, समाजसेवी, नेपाल पुलिस, सशस्त्र पुलिस, ट्राफिक पुलिस सहितक संघ संस्थाक प्रतिनिधि सभक सहभागी रहल छलनि। पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष रामआशीष यादव के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में सबसँ पहिने महासंघक धनुषा शाखा के कार्य समिति सदस्य अकुल प्रसाद शाह रक्तदान कयने छलथि। कार्यक्रम में जानकी एफएम सँ देवानंद मेहता, जनकपुर एफएम सँ संतोष कर्ण, जनकपुर टुडे सँ राम इकबाल महतो, बिखेश यादव, विजय महतो, मनिका झा सहितक संचारकर्मी सब रक्तदान कयने छलथि। तहिना पत्रकार महासंघ धनुषा शाखा के पूर्व अध्यक्ष गिरीश कुमार यादव, पूर्व उपाध्यक्ष शैलेन्द्र झा, वर्तमान उपाध्यक्ष अनिल मिश्र, कार्य समिति सदस्य हदीश खुद्दार सहितक पत्रकार सब सेहो रक्तदान कयने छलथि। महासंघक धनुषा शाखा द्वारा पहिल बेर आयोजना कयल गेल रक्तदान कार्यक्रम में जिला प्रहरी कार्यालय धनुषाक प्रहरी निरीक्षक संतोष खड़का, ट्राफिक प्रमुख नारायण चिरमोरिया, महावीर युवा कमिटी के पूर्व अध्यक्ष सुनील प्रसाद शाह सहित करीब 4 दर्जन सँ बेसी व्यक्ति सब रक्तदान कयने छलथि। 2065 साल पुस 27 गते साँझक समय में जनकपुर स्थित अपन डेरा में रहल समय में पत्रकार उमा सिंह ऊपर धरगर हथियार प्रयोग क आक्रमण कयल गेल रहैक। गंभीर रूपे घायल इलाज के लेल काठमांडू लजाइत काल बर्दिवास पहुंचलाक बाद निधन भ गेल रहनि। सिंह के हत्या में संलग्न रहल कहैत हुनकर भौजी के एखनो जलेश्वर जेल में कैद के सजा कैद में रहल अछि। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ द्वारा आह्वान कयल गेल अनिश्चितकालीन आम हड़तालक कारण जनकपुरक जनजीवन प्रभावित भेल अछि। जनकपुर सँ आंतरिक राजस्व कार्यालय सेवा केन्द्र बर्दिवास में स्थापना करय के सरकारक निर्णय के विरोध में संघ आइ सँ अनिश्चितकालीन हड़तालक घोषणा केने अछि। आम हड़तालक कारण जनकपुर सँ चलयवला लम्बा तथा छोट दूरी के सवारी साधन चल नहि सकलाक कारणे यात्री सबके अपन गंतव्य तर्फ जाय में कठिनाई के सामना करय पड़ल छलनि। तहिना संघक बंदक आह्वान के कारणे जनकपुरक व्यापारिक प्रतिष्ठान आइ भिनसरे सँ खुजल नहि सकल छल। सरकार के अपन निर्णय फिर्ता लेबऽ के मांग सहित उद्योग वाणिज्य संघ सम्पूर्ण कल कारखाना, उद्योग दोकान, सरकारी कार्यालय, सार्वजनिक यातायात बंदक आह्वान केने छल। धनुषा में बसक ठक्कर से आई एकटा युवक के मृत्यु भऽ गेल अछि। धनुषाक ढलकेवर चौक पर आई भिनसर करीब 4:30 बजे बसक ठक्कर से महोत्तरी जिलाक महदैया तपनपुर स्थायी घर एवं एखन जनकपुरक मुचलिया रहि रहल 18 वर्षीय आस नारायण यादव के मृत्यु भेल अछि। काठमांडू से जनकपुर आबि रहल ना 3 ख 6055 नम्बरक पंचमुखी बसक ठक्कर से गंभीर घायल भेल यादव के इलाजक क्रम में जनकपुर अंचल अस्पताल में मृत्यु भेल अस्पताल जनौलक अछि। पूर्वांचल विश्वविद्यालय अंतर्गत धरान में ओवरसियरिंग में में अध्ययनरत यादव के बस रोकय लेल इशारा द रहल समय में ठोकर लागल छल। प्रत्यक्षदर्शी सब जनौलक अछि। 5 दिनक छुट्टी में अपन 4टा मित्र संग धरान से जनकपुर आबि रहल यादव के राति में ढलकेबर में रुक पड़ल छलथि। भिनसरे में जनकपुर आबय लेल बस चढ़बा लेल ढलकेबर चौक पर ठाढ़ यादव के बस ठक्कर देने छलैक। एम्हर बस आ चालक पुलिसक नियंत्रण में रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। एहि बीच मधेसी जनता फोरम नेपाल लोकतांत्रिक घटना प्रति ध्यान आकर्षण भेल जनौने अछि। फोरम मृतक के शहीद घोषणा आ पीड़ित परिवार के उचित क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ मांग केने अछि। संवैधानिक समिति अंतर्गत के विवाद समाधान उप समिति द्वारा गठित कार्यदलक संयोजक लक्ष्मण लाल कर्ण कहलनि जे कार्यदल में प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति सहित के मिश्रित व्यवस्था में जायवाला प्रस्ताव पर कांग्रेस सहमति जना चुकल अछि। राजधानी में एकटा कार्यक्रम के संबोधन करैत कर्ण कहलनि जे कार्यदल में कांग्रेस सेहो प्रतिनिधि छलैक आ कार्यदलक प्रतिवेदन में कोई नोट ऑफ डिसेंट नहि लिखने अछि। संविधान निर्माणक लेल मधेसी मोर्चा प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति शासन पद्धति में जायबा लेल तैयार अछि उल्लेख करैत राष्ट्रपति के निरंकुश नहीं होबा देवा लेल अधिकार विभाजन के संबंध में संविधान में स्पष्ट क उल्लेख कयल जा सकैत अछि कर्ण बतौने अछि। सद्भावना पार्टी के सह अध्यक्ष सेहो रहल कर्ण माओवादी के कारण शांति प्रक्रिया आ कांग्रेस तथा एमाले के कारण संविधान निर्माणक काज अवरूद्ध भेल अछि आरोप लगौने अछि। तहिना राष्ट्रीय जनशक्ति पार्टी के सह अध्यक्ष डाक्टर प्रकाश चंद्र लोहनी कार्यदलक सुझाव अनुसार मिश्रित प्रणाली में अंत में दल सब बीच सहमति हेतैक दावा कयने अछि। तराई में सशक्त संघर्ष क रहल मधेश राष्ट्र जनतांत्रिक पार्टी क्रांतिकारी सरकार तरफ से वार्ता के लेल हालही पठाओल गेल पत्र प्रति सकारात्मक रहल जनौलक अछि। पार्टीक उपाध्यक्ष विवश विद्रोही सरकारक पत्र प्राप्त भेल जानकारी करबैत जल्दीए वार्ता के सकारात्मक परिणाम सहित के पत्र सरकार के पठाबऽ के तैयारी रहल बतौने छथि। संचारकर्मी सब संग बातचीत करैत वार्ता टोली के विषय में पार्टी भीतर विमर्श भ रहल उल्लेख करैत सरकारक वार्ताक वातावरण तैयार कयलक त जल्दीए वार्ता में जायब विद्रोही बतौने अछि। सरकार एहि पार्टी के वार्ता में आबऽ लेल विगत 20 गते पत्र पठौने छैक। पूर्वी थारूवान कोचिला राज्य संघर्ष समिति द्वारा आह्वान कयल गेल यातायातक बंदक कारण आइ पूर्वी तराईक विभिन्न जिला के जनजीवन सेहो प्रभावित रहल। तराई के 15,000 युवा के नेपाली सेना में भर्ना करबाक 3 वर्ष पहिले सरकार से भेल वार्ता के क्रम में कयल गेल 6 सूत्रीय सहमति पालना करऽ पड़बाक मांग सहित आइ से 3 दिन धरि तक बंद के आह्वान कयल गेल समिति जनौने अछि। बंद से पूर्व के सिरहा, सप्तरी, सुनसरी, उदयपुर तथा झापा आ मोरंग में भोरे से यातायातक साधन बंद रहल अछि। प्राप्त जानकारी अनुसार बंदकर्ता सब बाजार, दुकान, शैक्षिक प्रतिष्ठान, उद्योग धंधा संचालन में कोनो प्रकारक अवरोध नहि पहुंचौने अछि। नाइजीरिया में अज्ञात बंदूकधारी सबके एकटा समूह 8 गोटे के हत्या कयलक अछि। बंदूकधारी सब मारने व्यक्ति सम्बन्धी किछु गोटे प्रहरी अधिकृत सेहो रहल बीबीसी जनौने अछि। नाइजीरिया के उत्तरी इलाका में लगातार गोलीबारी के घटना होइत आयल अछि। किछु दिन से ओतय हिंसा सेहो जारी अछि। एहि बीच पाकिस्तान के काबियाली इलाका में संदिग्ध अमेरिकी ड्रोन आक्रमण में 3 चरमपंथी के मृत्यु भेल अछि। अधिकारी सभक अनुसार अफगानिस्तान के सीमा नजदीके बाजारिस्तान में मीरान शाह शहर में मिसाइल आक्रमण भेल छलैक। नवंबर में मात्रे पाकिस्तानी सैनिक ऊपर नेटो केने आक्रमण में पड़े 24 गोटे पाकिस्तानी सैनिक के मृत्यु भेल छलैक। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। स्वर्गीय पत्रकार उमा सिंहक तेसर स्मृति दिवस आइ जनकपुर सहित देशभरि विभिन्न कार्यक्रम क मनाओल गेल। धनुषा में बसक ठक्कर से आइ एकटा युवक के मृत्यु। उद्योग वाणिज्य संघ आह्वान कयने बंदक कारण जनकपुरक जनजीवन प्रभावित। नेपाली सेना के राशन ठेक्का में अनियमितता भेल सभासद सभक आरोप। एक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। सुनते रहे जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। सुनू सुनू सुनू। अरे भाई की सुनू? असगर सुनू आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा।